लाओ ना खाए ला, जाए के है कनी पंचायत भवन में। सुनै छियै सरपंच साहेब, गोर लगै छी। हम वार्ड नंबर छियै, सरपंच साहब नहीं छियै। हाँ उहे वार्ड मेंबर जी। वोट देलियै अहाँ, याद नहीं है अहाँ के? अब कनिया भौरिया छी की जाने गेलियै की भेल। कहलियै कि वार्ड मेंबर जी जे कनि हमरा पंचायती करबाबऽ के छलै। पंचायती? अखने तऽ एगो और पंचायतीये छला, तऽ ओहिठाम ना जेती रह। रे हमरा हमर धोची दियादिन हमरा बसो नहीं दिया चाहिए बुझली। जहिया से अयली 10 दिन हमरा गना के नहीं भेल रहे, हमरा अलग कऽ देलक, भिन्न कऽ देलक। कहुना कहुना कऽ के दिन समय हम नहिरा के हम सहारे कटली अखन तक ले। ककरो एक खुर्चा नून नहीं लै छियै तऽ कोनो हमरा माथ पर चढ़त? अहीं कहू। हम एक झाड़ रहा छी सबसे बाहर, हमरा ककरो से कोई मतलब नहीं रहैया। आ से हमर दियादनी चाहिए एकरा उपद्रो कऽ के एतऽ से भगा दिउ। अहीं कहू, ओकरा 4टा धिया पुता छै तऽ अपना ला ना, हमरा भगवान अखन नहीं देला ना, तऽ हमरा अपना नसीब से हमरा भरि दिन खोमचा मारैत रहैया बुझली। हमरा देखू हम तंग आबि गेल छी। वार्ड मेंबर जी अहाँ सब चलू आ मुखियो जी को कहियौ, सरपंचो सबके कहियौ, हमरा कहुना कऽ के एहिके फैसला कऽ देती। आ जे 4 कट्ठा जमीनो छी हम चाहै छी एहि पंचायती में ओहो बटाइए जैतियै। सब हो जाते निर्णय बुझलियै। हम अखन भोजन करै छी बुझलियै। नाको चैन कऽ देने है वार्ड मेंबर जी, की कहू हम। नाको आब आप की करबै? आब तऽ पूरा पंचायतीये में कहबै बात सब, हमरा अकेला कह के की होयत? 20,000 रुपैआ जे लेलकै हमरा घर वाला से, आब अखन कहै छै कि सझा में चलि गेलौ आ एना पैंचा नेने रहै। ओ बात कहबै मुखिया जी न, पैंचा नेने रहै। आ तऽ जे लड़ै छियै तऽ कहै छै नटिनिया छै। अहीं कहू ककर गलती छै? की करबै दियादिन के लड़ाई में अब हमहूँ सब की करब? अगर चलू मुखिया जी के कहते, सरपंच साहब के कहते, हम रहबै सबके यहाँ लऽ के आब पंचायत आई, लेकिन हमरा फैसला कऽ दी। वार्ड मेंबर जी भात बैगन के तरकारी बनबै छी से 3-3 दिन भऽ जाइया हम खाइ छी। की हम छलियै 4 कट्ठा में हमर देह छला सूख के हम सोइजन भऽ गेल। यहाँ एहि समय में अहाँ वोट देलियै ओहि समय ओहि धोची के चलते खाली जिय नहीं दैया, गोतिया दियाद ककरो भेलैया। लड़े झगड़े से कल काज नहीं होइ। हमरा एकरा से पिंड छोड़ा दिया, पिंड की हमरा अलग करवा दिया, फैसला कऽ दिया। जा हाँ तऽ पंच परमेश्वर होइ छै, परमेश्वर होइ छै की बस सब प्रतिनिधि रहबे करते। एगो मीटिंग है बुझलियै पंचायत भवन पर, ओते हम ई बात के चर्चा चला देबै। तऽ ओते आबऽ पड़तै? नहीं नहीं, चर्चा चला देबै सब कोनो घड़ी। हाँ कहबै हम हुनका। अरे हमरा से बड़ छथिन ना मुखिया जी। मुखिया जी सरपंच सब, सरपंच सब सब बड़ छथि, तऽ हम सर सबके कहबै जे एना एना बात हमरा गाँव में, हमरा जे वार्ड नंबर में जीतल छियै पड़ोसी छै हुनका कनि समझौता कऽ दियौ। हमेशा लड़ाई झगड़ा होइते रहैया। हमेशा 2 बजे रात तक ले गल। बाप रे, एहन उचित भेलै? लाउ ना ये खाना, लाउ ना ये। एकटा लू लांगा देखियौ ने ओकरे धिया पुता छी, साले साले 4टा 4टा। जो न जो न जो न जो न जो न धिया पुता के की कहियै, मतरिया नटिनिया छी। जाओ टेंशन नहीं ले, जा। ठीक छै तऽ आई, लेकिन हमरा खाना नहीं खली तऽ खा लिअ ना, जाउ ना खाना खा लिअ। ना ना खाना की मुँह नहीं धोने छी अखन। ओ जा मुँह धो के खाना वाना बनाओ। कऽ के धोचिनिया धो देने या हमरा। नहीं ठीक है तऽ जाइ छी, आई हमरा करा। हम आइ अहाँ 12 बजे, 12 बजे, 12 बजे हमर मीटिंग है, 1 बजे तक पहुँचब। ठीक छै ठीक, आब हम इंतजार करब। हमेशा लड़ाइए झगड़ा, अरे की विकास करबै, की देखबै उखबै? आब हमेशा पौने पंचायती में रहू तऽ ओनाहिते एगो मीटिंग है, खानो के की भेलै एकरा न भेलै पता नहीं। फोन लगा कऽ कहै छियै मर्दावा के, ई मौगी एको बेर हमरा चैन से नहीं जियो दे। हाँ हेलो, हाँ गोर लागै छी। की कहै छी, एको बेर हमरा चैन से जियो दै छै? आँय हरदम रहै छै लड़ाइ करै पर। खेनाइ बनबै छियै तऽ सेहो कयल अन्न हमरा ई खा दैया, हरदम लड़ैत रहै छै, खेनाइयो नहि बनबै छै। टोला पड़ोसाके लोकके सौंसे के घिना देने छै बुझलियै। आ तहन अङ्गनासँ निकलि निकलि कऽ जाइ छै लोक सबके कहै लए, हम कतहु निकलै नहि छी, हरदम ई मोगिया एतबेमे रहै छै। एतऽ तऽ तोप से उड़ा देतौ हमरा। हँ देखियौ अखनो हम अहाँसँ बतियाइ छियै, ओ ठोर मुँह चमकाबै छै बैठ कऽ। हम कतऽ जाकऽ बातो करू अहाँसँ से पहिले कहू। एको रति कखनो एहि घरमे मनुखक गिनती नहि यऽ, हमरा मोन होइए जहरमे उड़का कऽ हम मरि जाइ। कहिया एबै? ओकरा तऽ फाइल भऽ जेतै, हम बुझै नहि छियै। तऽ जल्दी से टिकट कन्फर्म करू, आउ। हँ, अङ्गनासँ कतऽ कहाँ गेल छलै बुझलियै? आब ककरा बजबै लए गेल छलै, की करऽ गेल छलै, किया नहि गेलियै? आ हमरे गलती सबके कहै छै, अपन गलती ककरो नहि कहै छै। कहियो ई बुझलकै जे हमर जेठ दियादनी छी? कहियो सब चीजमे पटीदारी करै छै, एकटा चीजमे नहि एहन छै जे नहि करै है। बातो करै छी तऽ देखियौ ने, और खास कऽ कहैया बैठै छै, मुँह कान चमकाबै छै ओतऽ बैठ कऽ, जेना हम दोसरसँ बतियाइत रहियै तेना। हँ हँ, तऽ आउ अहाँ जल्दी सीनाउ। ठीक छै, राखू। देखियौ वार्ड नंबर एलखिन हँ। ए चलि एलै। हँ रुकू रुकू। आइयो बौआ बजबै लए गेल छला? हँ, हम खाना खाइ छलहुँ 10 बजे। अच्छा, तऽ 10 बजे आयल छलन, बुझलियै? हँ ठीक छै, इम्हर बैसू ने, गुरु के जायब गिर जायब। केम्हर बैठियै? हँ, ओकरे दिसन बैसियौ, हमरा दिसन किया बैठबै? तऽ बैठू ने। दिसन के बात नहि छै। नहि दिसन आ जाउ अहाँ, तऽ सुनू ने, आ मुखिया जी कतऽ रहि गेलखिन? सरपंच साहेब मीटिंग में तते ने उ हल्ला गुल्ला होए लगलै, बुझलियै? वही पंचायत के काज सब नहि बुझै छै, लफड़ा वाला काज सब रहै छै सबटा। मनरेगा के काज सब एको गो सक्सेस होइ छै ठीक ठाक। तऽ ओ सब बहुते एगो बारे प्रतिनिधि सब छलै, तऽ हम कहलियै हम तऽ भाई अहाँके जुमान देले छलहुँ। केना हेतै हमर हमर फैसला केना हेतै? रोज रोज के नौटंकी से हमर माथ झूर भऽ गेल। वार्ड कमिश्नर बौआ अहीं कहू हमरा, एते दिन हमरा बियाह के भेलै हन, आइ तक कोई हमरा कहलकै हन जे ई औरत एहन छै देखे में कि एहन आ करे है? हमरा दिया के कहलक से? हमरा दिया कोनो कहलक? अकर मुहे कान रूप देखियो, आइ तक अहाँ दरवाजा पर हम गेली हन कहियो? पहिले कहू अहाँ, अहीं उचित बात बाजू। ये तऽ हम ककरो लेके भागि गेलियै गे धोछी? अखनो गारि पढ़ै छै ई नरासी अपने है, ककरो लेके भागि गेलै तऽ भागि जो ना। दोसर के भातार पर जोड़ल खाइ छै, मरौती तानले रहै छै, मरौती। हमर से नहि कमाय, हमर से अपंग छै। एकरा कहल जाइ छै कमा कमा लगौती वाला खाय धोती वाला। आ तब जाहे हमर खोसर करे ला अंगने अंगने घरे घरे। हम जब तक हमर खोसा नहि करतै तब तक एकर पेट के भात नहि पचतै। भात नहि पचतै। जते भी खाय छै ओते हमरा खोसा। हमरा मनसा के नून तेल केले छै तैयो कोई असर नहि पड़ऽ वाला छै। अच्छा, तोरा मनसा के नून तेल कऽ देने छियै? हम अपने शिमला के मिरचाई छी, मोटका। तू अपने जोगिनिया छै तऽ तू किया हमरा तऽ कऽ देने छै तू? तऽ तू कथी करबे से कह न। बेसी नहि बाज, देखिए बाज। अहीं कहू एकर फैसला के करतै? करू अहाँ फैसला। ई खाना नहि बनबै छै कहियो, भनसा सब दिन हम करू। आइ फैसला भइए जेतौ। छियै तऽ की कहतै सब दिन जाके खाया। आइ फैसला भइए जेतौ, टेंशन नहि ले तू। तऽ कर न फैसला तू। भइए जेतौ। तोरा लोग थूक दहो कि हमरा लोग ऐसा नीक अलग भऽ जेतौ तऽ नीक रहतौ। जे अलग भऽ जेबै तऽ भीख मांगे के नौबत चलि तू मांगबे भीख, हम कैला भीख मांगब? भीख मांगे हमरा बापो के ओतेक ये, बुझलिही? अलग भेल हमर कमाने छै, अलग भेलियै छै, तोरा एका छी छुछु अलग भेलियै कि ढकना हाथ में चलि खेनी फुकनी अलग भेलियै कि ढकना हाथ में जाइ छी। हां बात सुनू, बीच में हमरा बैठा के हमर बेइज्जती नहि करू। दूर कर हम करै छी बेइज्जती अहीं पहिले कहू ना। अहाँ दुनू लड़िए लिअ तऽ या हमरा बोला लिअ, बोलाउ, आ नहि तऽ हमरा जाय दिअ। एकटा पंच मानत तऽ ओकर मुंह बंद रहतै। एकटा बात सुन, से पहिले कहू। देखियौ बेरी बेरी सबके बात, ई जे हमरा तू गरियाले छै ना, नीक जकाँ टग रहबो। गाड़ी आब जे देलियै अहाँ से उ देलियै, कोइ उन्नैस एगो चीज अहाँ कहू, गाड़ी पढ़ै कि हम पढ़ै छी? अहीं बाजू ना उचित बात। ई बड़की छै। हैं, तब तब एकर लोल उठे है। देखै छियै, देखै छी निराशी के। बात की है? हम बड़ दियादनी छै ने, केना नहि अखन छोट पर चढ़ के मुंह से खून उगला दे। सब करम के भरल जकरा अखन उठबौ ने तऽ नीक जकाँ ससार देबै। आ वार्ड कमिश्नर बैसल छौ, हमर किछु नहि बिगाड़ सकै। अच्छा तऽ खाले गेल छलै बजबै नहि बिगाड़तौ तऽ। अहीं कहू, अहाँ के अयला के बाद 200 बेरी नटिनिया नटिनिया हमरा कहलकै। ठीक, बाप रे बाप, बोलल नहि जाइया। बोलल नहि जाइया, बीमारी धऽ लेने है, केना बोलल जेतै से कहू? तोरे टीबी धने छूते छूते तोरे कैंसर धने तोरे काचरी भेल, तोरे रोग तोरे सुसना धने, तोरे पान रोग धने, तोरे तोरे लकवा मारने छै, तोरे पैरालिसिस मारने छै, तोरे दुनिया के अर्थ हम कहलो हम। हां, अहाँ दुनू के लड़िए लिअ तब हमरा बजायब। ना ना, हम आइ करै छी, फैसला से भइए भले जाय। कहू। अहीं कहू वार्ड मेंबर जी, बाजू एते दिन भ गेल धऽ लेलकै रोग धऽ लेलकै आब देखियौ आब शांत हो ना है ये केना नहीं टकराबै नहीं शांत हो तो केना नहीं टकराबै देखियौ ना कने आब माथा पर नुआ नै छै खाली देख लियौ पहिले ओकर अपना अंगना में हम फैसले हम छियै अपना ओतऽ बजने छी देखियौ गुस्सा भी लाइ के हमरा जेना मन होतै तेना हम केना तू नाच ना एक आदिन बाजू की दिक्कत या केना रहबै आइ घर में? सब दिन के मारने छी से बुझै छही के हम मारने छियै कि तू मारने छी से नहीं कहने हुआ पहिले देब आप नहीं हुआ देब आब उ देखल हुआ फैसला नहीं करू अहाँ दुनू नटी तरफ नटी के बजने फैसला छी। करू देखियौ ना नटिनिया के आहा हम नटी आहा सतबाती सतबाती तू सतबाती जत्तै के तत्तै अही कहू अही कहू वार्ड मेंबर जी अहाँ शांत हो ना वार्ड मेंबर जी अही कहू चट्टी छी बाजू ना है अरे ना चाही ना फिरै छी देखै छी कते बजने छी पंचायती के जी जी टकराओ तोरा टकरा तोरा लड़ लिया लड़ लिया लड़ लिया तोरा छोड़ देबो जा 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 सुन कर दे पंचो के मोजा ना दे भाई हम गांव के लोग ने हम प्रतिनिधि तोहर छी पंचायती के करतौ से देखै छी बजने जाइ छै से बजने तोरा अही कहू वार्ड कमिश्नर जी एते हमरा जे नटिनिया नटिनिया कहने ये एते बेइज्जत के नहीं कहने या बेइज्जत कहियो आइ तक केने छै कि हमरा बेइज्जत केने अही पहिले कहू कहियो आइ तक नहीं नहीं हमरा इज्जत कतौ रह देने छै बाजे दै छै धोती के बेटी तू बाजे दै छै भाई बेटी के छै, बेटी के सात पुरखा मर तोरा सात पुरखा मर जेतौ, भाई मर जेतौ, भाई मर जेतौ, सब ठीक देखै चूड़ी में लगा जेतौ, देबौ। बुझलिही? महारानी के टोला में चल सात पुरखा शांत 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 सब जेतौ, जते अनका शराब भी अपने सबटा होतौ। वार्ड कमिश्नर जी हमरा वार्ड जे कमिश्नर जी हमरा इज्जत करै देखै छै, छी वार्ड बाजा दै छी कमिश्नर जी के। नटिनिया तू बाजा दै छी गे? हाँ? बाजा दै तू छै। तऽ अपने केना नहि टकराबै? कथी कहबी? नट्टी केना नाचल नहि टकराबै से फिरै छै कहू। वार्ड कमिश्नर कंकाल जी नी कहाँ के रहितन? सुनू। कंकाल भऽ कऽ हमरा घर में ई आबि गेलैठिन। बात सुन। बात छोड़ो केकरो केकरो बात में जान नहीं है एना करबै त लड़ते रहू सब दिन अच्छा है जे मुखिया जी आले त की कहते रह जहां के एहने वार्ड है अच्छा, हम कतौ से सतबारती है। छी, हाँ, देखी ना, चमकी है ने, हाँ। हमरा घर में चमकल फिरै छै, देखी ना, नाचल कोन जे फिरै छै। के आ कोन तोरा के बाजा करतौ, से कोन करतौ बाजा वाला पहिले, हाँ? वार्ड कमिश्नर जी ई धोची जे हमरा 2 घंटा से नटी नटी कहने है जे हम नटी नहीं थी त आइ तक ले कहियो हाथ ना तो कैलिया ई अहाँ की करली सतबारती से कहू, आब भेल कि नहि इलाज? उ त अहाँ के बतैली अही ने कहियो ना बतबै लए कैली गेल छलै, बतेलक अहाँके, अच्छा। देखलियै ना? हम जे नटी रहती त अहाँ के बताइए देली कहियो एना एना क के अहाँ के नहीं मारने रहती देखलियै एगो ना? बात कहू देखियो जा धोची जे हम बतैलियै या हम कोनो मारलियै या बतैलियै, वार्ड आब कमिश्नर के हम मारबै हमर की मजाल हमर की मजाल कि हम इनका देह में सज जेबै देखलियै ना बौआ? अहीं पहिले देख वार्ड लियौ। कमिश्नर जी। अच्छा, प्रतिष्ठा रखैया पंच के से। वार्ड कमिश्नर जी सुनू बाप रे बाप मन बुझाइया फक फक ले जाइया अहाँ के हम अगर नटिन बुझाइ छी बहुत गरिहर बुझाइ छी कोन रंगरी के बेट खाउ की के भाई के चिबा गेलिए जे हमरा कहै छै तू अरे बड़ गंदी गाय छै पर ने जइयौ। तू गाय पढ़ने घूमै छै सबके त कहियो वार्ड मेंबर जी अहाँ के हम सार के बेटा कहलहुँ सार के बेटा कहलौ सार के बेटा त अहाँ कह देलिए सुनलियै ना? ना सर आब मारो खा लेली, गारो वार्ड सुन लेली, आब वार्ड कोन मेंबर इज्जत बाकी ई है हम से कहू पहिले। बतैली अहाँ के हमरा धोछी कहैया जे तू गरियन सुनलियै? ई धोछी गाय अपने पढ़ै छै है। सबके ठीक है त कहैया अहाँ त मारियो देलिए गाड़ियो दऽ देलिए छूटो के हमरा कुर्सी देले छी बैठेला ई ना कुर्सी ना के इज्जत ये हम दै छै गाय हमरा किया पढ़ब देखियौ अहूँ हमरे पर तमसा आइ मुखिया जी रहते सरपंच साहब रहते त की कहते रह जे अहाँ के इहे वार्ड के लोग है कतऽ हुनकर इज्जत जेतै? अहीं पहिले कहू। नहि, ककर इज्जत रखै छै घर से बैसू, बैसू, बाहर तक? बैसू, कतऽ तू बैसाबै छी? वार्ड मेंबर जी पहिने हमर बात सुनू आब जे जात कहियो अंगना तकर बात नहि अहाँ सुनब। से कहि हमर देलियै बात कान सुनू। खोलि कऽ। हमर बात पहिले सुनू हमरा कहै छी गरिहर छै तू तू लोक के मारले फिरै छही हम एहन पागल हम एहन कथी कहै छी बता जे सबके मारने फिरबै आइ तक ले एते दिन से हम बसै छियै गाँव में कहियो अहाँके हम एना कऽ केना हे कहियो देखियौ त हम अहाँ गर्दने दाब देती रहिए कहियो कहियो क क के हमरा एक थापर की देली ना, कहियो क क के ठोर दाब देली उ बतबै छलियै की बताबा ये ना, केहन बतेलक से अहिना ई सबके बतबै हाँ, चुप अहाँ सब। अहिना करे। उ बतबै हमरा छलियै कथी कहै छी, ओकरा कहियौ ना। बैठ कऽ बजबै हमरा लए गेल सबके- छलै अंगना। उ बतबै छलियै हम वार्ड कमिश्नर जी देखियौ अहाँ दुनू लड़ै छी त लड़ू न ये बीच में हमरा बेइज्जती कर रहल छी मारबो केलक, फैसला कऽ गरियाबो दितै। केलक, छोटी दाबि कऽ। सुनू ना कोनो करब। हमर फैसला कऽ दितै। कोनो फैसला आब अहाँके न होत हमर फैसला कऽ ना हमें बीच में हमला जूता खायब ना, ना ना जाओ ना, ना। जाय दियो हमरा मुखिया जी है तो ओकरो कहब मुखिया जी के कहबिए ना सुनू ना सुनू ना ओ वार्ड कमिश्नर जी मोहक पता इहो भागि गेलै गे चुप ना, तोहर या तोरा के चलते सुनतौ? तोरा चलते भगलौ देखी ना, मारली, तोरा गाड़ियाली, चलते ठोठ दाबली, तोरा सब चलते तोरा चलते वार्ड कमिश्नर कमिश्नर भगला हुआ अब एना फैसला नहीं हुआ वाला छै। हम नीक जकाँ तोरा टघरब तब तोरा भकमच्चा सीधा ठंडा भ जेतौ। बाप रे बाप बुझलिही ना बाप गे वार्ड कमिश्नर के गेलियै भूखे प्यासे बजा के लड़ैत रह मरैत रह कटैत रह हम जाइ छियौ घर में। से हमरा नहीं भोग हुआ देलकै। केते खुश छलियै कि आइ भिन भ जायब कली नीक जकाँ करब धरब खायब भिन भ जेतै। ई धोचिया एना कलकै जे वार्ड कमिश्नर भागि गेलै एतऽ से एते एना चर चर कलकै एते चर चर धोछी है एक थापर मार दी है तो तोहर पंचायती कऽ देतौ बुझली ना। गे धोछी ठोठरी सोहा दाबि दी है तोरा तऽ थूक देतौ जाही ना बारहन से झाँट के तोरा विदा गे भाई बा काटनी जे हम मारै छलियै हम तऽ हमरा कहै हम तऽ देखाबै छलियै हम तऽ वार्ड मेंबर के देखाबै छलियै सब मर जेतौ बुझली। हम तऽ देखाबै छलियै तो जड़ पत्ता में हम कोनो मारलियै यहाँ नहीं तू गोर लागलियै गे दुनू पैर में प्रणाम केलियै वार्ड मेंबर के हम कोनो मारलियै के धोछी हम तऽ बतैलियै हम तऽ बतैलियै गोहा पोता बुरा मान गेली।